नहीं रहते नहीं, नहीं रहते नहीं। किछो तू ए ई टुटलाहा रखने, टुटलाहा रखने ले लगे गई ले ना बाप जे देने छलो। हाँ, ले ले, माथ पर रख, माथ पर रख। घर के एकदम से कबाड़ा बना के रखने हे गई मोगी गई। हे मरियो जो ना है, हमर बेटा के पिंड छोड़ ना तू है। बाप रे बाप, एक राति घर में घुसलो हा, झाड़ू नहीं लगबै छी। गई, भरि दिन बैस कऽ कथी करै छी? मोबाइल पर जे छै कथी देखैत रहै छी? मोबाइल छै जे मोबाइल आँय? देखै छी। मोबाइल नहि छौ? मोबाइल नहि छौ? खोजि कऽ निकालि दियौ, खोजि कऽ निकालि दियौ, खोजि कऽ निकालि दियौ। आँय? ऐ, की भेलै? ऐ ए ई टुटलाहा ई ई रखने छै, कहिया से कहलियै एकरा फेकऽ के लेल। हैं? बुढ़वा रे। पूरा घर के कबाड़ा बना के रखने। जहिया से आयल हमर घर जे छै ने नरक बढ़ि गेल अछि। गाय के थरी में गोबर जे छै गिरल, उ साइड नहीं कर सकै छै तो? ए, ई किया अरे छै? तऽ- एकर बाप एतै, खैरर खरर हाँ, कहलियै रहए। एकर माय एतै, एकर मरलाहा खानदान एतै, ना। ओ साफ करतै। हाँ। घर से लऽ कऽ बाहर तक तऽ हमही करै छी। के करै छै काज? बुझियौ। बाप रे बाप। घर से बाहर के तक की काज करै तों छै? नहीं करबै तऽ हम कऽ के देबौ तोरा? नहीं नहीं, हम सब बुढ़बा बैठ कऽ करै खाइ छी, बनबै छी, हम सब बैठ कऽ। बुढ़बा कह दे, बुढ़बा कहै छियौ ने, भोंक पता, तू शांत से रह। अगे तू हट शांति ना। से रह। तू हट ने एकरा। आहि रे रे, तोरा से मच्छरो नहीं मरऽ वाला छै। उज माज नहीं कर। आगे घर के आ बन के तो नहीं करबै तऽ के हम कऽ देबौ? तोरा बाप के नौकर छियौ। है, दिमाग नहीं काज करै छौ? की केलिए ना, अखनी दलान पर से गाय के सानी लगा के। जकरा घर में पुतोह रहतै तकर अंगना घर एना रहतै? अखनो दू चोत गोबर रखल छियौ ता तू कहै छै हम थोड़ी खा अथी कऽ के एलियै, खरहर के एलियै। हमरा हमरा लूर सिखबै छै तो? हमरा लूर सिखबै छै तो गे? ऐ, की बुझै छै गे? गए। माल जाल के खाय के आगे के कोनो ठोर रहे छै? नहीं तऽ अच्छा, अगे तोहर ठोर छौ ने। माल जाल के लिए तो ठट पांच बेर कठो हैं। तोहर ठोर छौ ने। रुक रुक, ओना नहीं, हाँ, ओना नहीं हेतौ एकरा। हाँ हाँ, तू हमार से दही आ हम हमार से दै छियै। हैं? दही। एना नहीं हेतौ। हाँ रे मनसा रे, तोरा से कुछ नहीं होता। बैठ। अखने अध्याय खत्म कर रहल छै। एम्हर एम्हर सुन, हमरा अंगना में एकोटा खर नहीं लागल रह के चाही, माल के थरी में गोबर नहीं रह के चाही, घर अंगना जकाँ चिकन रह के चाही, बुझले? आ जते सुजली के खोली राखल चुकल पर नीक जगह ओकरा धो के सुखल रख दी। जते काम छौ सब कऽ के नचा के रख, ठीक छौ? ना तऽ अबौ तऽ तोरा भिजलका कम्बल जकाँ नहीं सुतलियौ फेर तब जो। तोरा से मुरई नहीं उखड़ै छौ मनसा, तऽ दम नहीं लगायल कर, कियाकि आइ तक तोरा से अलुआ की एकटा सुथनियो नहीं उखड़लो जो दूरे पर बैसल रही। हम तऽ चाहै छी कोना मरि जाय। ए। हम तऽ तै फिराक मे बिना लागल दिमाग छी। लगेले जे मारबही ने तऽ चलि जेबै हाथी के गाँड़ में। जो अपन काज कर, जल्दी कर गे। आइ काल्हि कहैके जुगे नहि छै कुछो जे कहतै। की भेल भाभी? की बड़ी की की होतै से कहू पहिले। ई जे घंटी काका जे छै, पुतोहके बियाह कऽ अनलकै आ गाय गहद जकाँ ओकरा पीटै छै, माल जाल जकाँ। ई नीक बात भेलै? दुनू प्राणी मिल कऽ आ से जे कहलियै हन तऽ हमरा घरवलाके 1 लाख गरियेलक ई बुढ़वा। ओ तऽ अपना पसंद से शादी ब्याह केलकै रहा हम अपना बेटा के एते। वएह ने। हैं? आ आ आब लड़कियों देखै कहाँ छियै- बढ़िया है, सुशील लड़की है एकदम। कहाँ घर लड़की- के दूरा दरवाजा चमकेने रहे, साफ सुथरा। की बढ़िया। कहू, लड़की बड़ सुंदर छै। लड़की सब काम धंधा करे, सब कुछ करे छै। जकरा मारे पीटे के मन रहै छै, बदमाश लोग टांग फड़कैत रहै छै, से नहि बुझै छथिन? एहन लोक छै। हमरो बड़ा बुझलियै? ताजुब लगे, एते जुल्म ढा रहल अहाँके बेटी आ पुतोह तहिया पर। बिखिन बिखिन गारि पड़लक हमरा घर वाला के, हमरा बेटा के गरियेलक। अहाँ किया गारि जानथिन देलक? हम जे कहलियै हन किया मारै छथिन, ताहि दुआरे। ओ मतलब नीक कहैत कहावत नहि है जे हाँ, घर झगड़ा। झगड़ा से भेद अहाँके नीक उल्टे बात। हमरे से लड़ाई केलकै हन। ई सब गांव घर में रह के की करै छथिन से कहत पहिले, कहथुन ग जाकऽ जे ई संस्कार के जे हीन करे है गांव घर में। हाँ से भेंट होय तऽ हम कहै छियै, किया एहि तरह के बात करते? वएह ने। गलत बात? से कहू पहिले, भेंट हैत तऽ कह, हमरा काम छै, जाइ छियै ठीक छै, काम जाउ। करै लए। बताब, एहन होबाक चाही नहि होबाक चाही? हौ हौ घंटी काका, सुनो सुनो, हमरा अभिये चुगली काकी मिलल रहे। हाँ। मतलब हमरा कुछ कहै छलै, बुझियो गेल होबे कि की कहै छलै। हाँ तऽ जरूर कि चुगली केने हेतु। चुगली ने, जे उचित है सएह कहलकै हन। रो आइ तक ओ उचित नहि कहलकैया, ओकर काजे छै चुगली। अनुचित कुछ बुझाइते ने। नहीं, कथी कथी नहीं बुझाइ छै रे? ए दुनू प्राणी मिल के जे पुतोह के मारे छै, निकर छक। अरे छोड़ा, हैं काल के आगू के जनमल टीरी के मारै छै। आगू के जनमल पाछू के जनमल से नहीं होय, मतलब कोई ककरो कह सके एना उचित नहीं होय, एना नहीं मरबाक चाही। अच्छा, हम पुतोह के मारै छी। हां, नहीं मारै छ। हां। ओनाहिते हल्ला है पूरा हम गाँव। अपना बेटा के कनिया के मारै छी। हाँ। आ तऽ एकटा कर न, हाँ तोरे गाम पर जाइ छौ, तोरे कनिया के खूब डेगेबो, हैं से करबो ना? बात सम्हार के बजा। ए, की बात सब कथी बुझै छह सम्हार तू? के हमरा हमरा करिया नाग नहीं अपना त। घर में कुछ करे हैं? करे छै। ए, छौड़ा दोसर के ऊपर फुफकार छोड़ियही, बुझली ना, हमरा ऊपर नहीं वएह चलतौ। बात हमहूँ तोरा कहै छियह कि दोसरे पर फुफकार नहीं छोड़, मतलब दोसरा पर नहीं छोड़, अपना घरे में छोड़िह, बुझला? हमरा पर फुफकार छोड़े से नहीं चलता। आ नहीं तऽ की करबी? कथी नहीं करबी? नहीं, कथी कऽ लेबे तू हमरो? तू कथी कऽ लेबह? हैं? हैं? कथी हैं? कऽ लेबे? समझाबे छियौ, हम समझ जा, मारबै। एक दिन आबि ए, कऽ सब सुन, कोइ, हाँ। हम बियाह कऽ कऽ अनने छी ना, बेटा के बियाह कऽ कऽ पुतोहु के अनने छियै ने रौ, हाँ। तऽ हम ओकरा काटि दिए, मारि दिए, एते एगो टुकड़ा बना दिए, ओहिसँ तोरा मतलब भागला कि समाज नहि जाति भागला? सबके मतलब ये रहै, एना नहि चलै। कहलकै जे आबै छियौ, आबैया आबै छियौ। उपदेश दै ला। हाँ, कह। हम कथी लए तोरा फोन करबो? हमरा मोबाइल रहै छै जे हम तोरा फोन करबो, ओतऽ के नहि छै। हमर सासु ससुर तऽ देखलियै रखल टेबुल पर, ताहि दुआरे कहलियै कहि दै छियौ। तू तऽ कहै छली कि जे बड़ सुन्दर छै, बड्ड सुख देतौ, घरमे बड्ड सुख हेतौ। आँय, अपन से नीक छौ ने, अपन घर दुआर नीक छौ ने, हे तऽ कथी हमरा? आँय, ओ मर्दबा बाहर गेलै, कहियो फोनो नहि करतौ, एको बेर नहि कहतौ कि जे हँ हमरा कनियाके दही बतियेबै। आ एतऽ बुढ़बा बुढ़िया भरि दिन नौकर जकाँ खटबै आ ऊपरसँ कूटैया दिन राति हमरा। हँ गे, इएह बुझै छी भाय, भाय कम नहि एबू। रख फोन। हँ, मरि जेबू, नहि एबू जो, रख। भाभी। हाँ कहू। प्रणाम। खुश रहू। बाप रे बाप, देखे में एते सुशील लगै छी अहाँ, आँय? आ पुतोह के जे मारपीट करै छियै, ई बात शोभा दे अहाँके? आ जे अहाँके शोभा दैया किछो से किछो बनने जाइ छी? केना किछु बाजै? अहाँके कैनो शोभा दैया? अरे अहाँ देखा गेलियै हम पुतोह के मारै छियै? तऽ देखे नहि छी। हाँ? हमरा काहे कहलक अहाँके अंगूरी भाभी, हमरा कहलक एना अपन बात टेटर नहि देखै छी लोग, टेटर दोसर के नहि। दोसर के दामन जाइ एते छी निहार सुन्दर नहि निहुर के। शरीर लऽ के ओते सुन्दर पुतोह तऽ देखे में अच्छा नीक एगो लगे। बात कहू, हम अपना पुतोह के ससारबे करियै, हम अपना पुतोह के आदि जकाँ थकुचबे करियै, अहाँके किया तीस मारऽ अहाँके की लागल? दिक्कत देलक ओ हाँ? पुतोह? अहाँ कोन होइ छी पूछऽ वाला संस्कारी हमरा से? पुतोह ओहन मिलल होत, मिलबो अहाँ नहि कोन करत। होइ छी पूछऽ वाला हमरा से? पूछू नहि, समाज में तऽ पूछू नहि अहाँ अहाँके। हमर साय छी कि हमर बेटा छी कि हमरा गांव का मुखिया छी कि सरपंच छी? सुन सुन, बड बजली। हाँ? गांव बड समाज के आदमी बजली। छियै, ए, समाज के आदमी छियै। गांव समाज के मुंह में हक्का साइड कर ए, देबै। चल, नहीं चलू, कहै, नाइथ जाइए, चलू, के मिनट में सब चलू। समाज मिल हे के। कहै छी, जवान कहि देलियै, समाज के जवान बात समाज के बात करू। करू। जवान समाज के बात करू। आ, अत्याचार तऽ नहि करियौ। अत्याचार, खट जा, अत्याचार। अत्याचार नहि हमर करियौ, हाँ। पुतोह, हम ओकर साउस, हे। हमरा जे मन है से करब। अहाँके हाँ? देखा सकल, दोसर कोनो जे पुतोह के मुँह मारतै तब? पोता-पोती हमरा ज्ञान नहीं देबऽ वाला यऽ, हमरा नहीं सिखा से कहि दै छी। आइ के बाद सुनै लए नहि जाइ छी। सुनू, हम जाइ छी। औरी नीचा करू तऽ चल, तोरा चलू। पिछुआरा में घुसर देब। हमरा पिछुआरा औरी घुसेबै? नीचा करू से कहि दै छी। जेल हमरा ढुकवा बीच में देब, नहीं बाजू। जेल ढुकवा देब। हमरा तू जेल बुझि जाओ, हाँ। हमरा तऽ ये की बुझा कोन अहाँके? थाना फौजदारी? ए, छोड़ू, छोड़ू। कोन बोहा पोता मुखिया सरपंच? आब हमर के देखियौ। आहा। आब देखियौ हम आबै। कहै छै ने घर में ए, खर्ची ना बहरा पर छोड़ू ने। काठे का। जाओ जाओ, जहाँ जाओ, जाओ। भागा ना तऽ हम बोहे के पोता हम चैने पर खापर फोड़ देबो। कते दिन भऽ गेलै भेंट केला, जाइ छियै भेंट कऽ लेबै। सौंसे गाममे नोत देने फिरे। ए ए ए ए ए, सौंसे गाममे नोत देने फिरे छी, हैं कि बुढ़वा मारैया, बुढ़िया मारैया? हैं? कहाँ केकरो कहलियै ना। केकरो लिखलिया, केकरो लिखलिया? हैं, तो ओहिना लोक हमरा रास्ता पेरामे जे छै, हँ, सब कहैया हैं कि लाज नहि होइ छ पुतोहु के? गै, तोरा मारै छियौ हम अखन तऽ, तोरा ससारै छियौ। मारलियौ, मारबौ तऽ आइ, हैं, आइ तोरा मारबौ। गोर लागि दिन बाबूजी। आ माय बापके फोन फोन केने छली ने? हमरा सबटा पता छै। नहि केने। ए, हमर समदिया तोरा घर के बगले में छै जे सबटा मोबाइल कहै छै, मोबाइल नहि अछि? एहि हाथ से फोन केने छलियै? आँय? नहीं नहीं, हाथ रख, नीचा रख, नीचा रख, नीचा रख, नीचा रख। नहीं नहीं, नीचा रख हाथ। हाथ में हम तीली ठोक दे, रख रख, ठोक दै छौ, रख। गोर लगै छै, गोर गोर लगै छै, हैं, गोर लगै छै। चल आइ तोरा जिंदगी समाप्त करै छी रुक रुक चल मार मार, चल आइ मार नहीं बाबूजी छोड़ दे बाबूजी गए हम तऽ कसाई छियौ कसाई हम कसाई छियौ छोड़ि दियौ हैं? मन तऽ होइए हमहूँ तोरा छोड़ि दियौ चल मार ए मार मार ए मार छोड़ि दियौ छोड़ देते हैं? सौंसे गाममे नोत नोत देने छै न हैं? आब पिटबो आब पिटबो ना अखन कहाँ भेलो है बाबूजी आ बजा कोन माय के बजबऽ के छौ आ कोन बाप के बजबऽ के छौ बजा जकरा बजबऽ के छौ तकरा बजा माय के फोन कर बाबूजी छोड़ देती ना हैं छोड़ि दियौ हैं? खाइ लए नहि दै छियौ ने हैं? बड़ काज करबै छियौ केहन घरमे बियाह कऽ देलक सबटा हमरा खा हैं? हम तऽ कनिकबे स्वागत केलियौ आ बुढ़िया आबै छौ हँ बुढ़ियाके तऽ बाकिए छौ। मर दियौ मर दियौ हैं? गे करिया संगे फसल छी हैं गई ओ ओ करिया ओ हमरा कहत हैं बाबूजी जते मारे के छन मारते ना हैं? भले जान से मार देती लेकिन हमरा पर एते बड़का कलंक नहीं लगा सके अच्छा अच्छा अरे तऽ करिया तोरा घर में की करे ला एलो जकरा सब चीज पता छै हैं? हैं? हमरा कहै छला ओ हैं? हमरा कहत हिनका शर्म नहीं होइ छनि जे अपना बेटी पुतोह के एहन बात कहै छथिन से गई बेटी कुलक्ष्मी पुतोहमे कोइ अगे बात हमरा बेटा के जिंदगी में आबऽ से पहिने कते गुल खिलेने हेबे हमरा नहीं पता है तोरा तऽ देखिए के हम बुझि गेल छलियौ लेकिन करब कथी बेटा के कारण पछता रहल छी बेटा के बेटा बेटा के दै छियौ दै छियौ अहिना रह बुझली ना खानाइ पिनाइ तऽ तोरा हम देबौ नहि तू भूखे एहिमे एहिमे टटा का मौला के मरि जो एहन जिंदगी से तऽ मरि जेनाइ बेहतर छै देखै छियै धानके जाके खेतमे जन एलै छै हिनके खोजै छलियनि हमरा हँ हमरा से की काज पड़ि गेल देखियौ इहो तेनाहिते बजै छथिन जा। कक्का कक्को तऽ बाजे कऽ गेल ने इहो तेनाहिते बजै छथिन हम तऽ कहलियै समझदार आदमी छथिन तऽ हिनका किछु कहबनि ना हम बुझलखिन बुढ़बक ने? के छी अपना काज से जाइ छलियै कहू ने की कहऽ चाहै छी कहऽ चाहै छियनि ई जे देखथुन बेटीमे पुतोहुमे किछु अन्तर नहि छै नहि जेहने अपना कोखिसँ बेटी जनमै छै तेहने अपन पुतोहु आबै छै घरमे बेटी भऽ जाइ छै पराया के के आदमी आ पुतोहु होइ छै अपन ओते आदमी, हमरा ना बुझलखिन? गरुड़ पुराण नहि आ ओ सुनाउ, गदुल कहऽ की पुराण के चाहै छी से कहऽ कहू। कहऽ चाहै छी तऽ सुनथिन तब ने कि अपने मने गदुल पुराण एना एना करलखिन तऽ भऽ जेतनि ई जे पुतोहु के जे मारै छथिन दुनू प्राणी मिल कऽ से ठीक काम करै छथिन अहाँ हमर बुढ़वा मालिक। मारै छै तऽ बुढ़वा अहाँ के हमर कहलियै ने तऽ मालिक। बुढ़वा लड़ल ने बुझै अहाँ छलियै हमर ने मालिक। मालिक के की भऽ गेलै अहाँ हमर मालिक संस्कार अहाँ हमर सास छी कि हमर दियादिन छी कि हमर दाइ छी कि दियाद छी की छी सास रहब दर दियादिन हाँ? रहब गाँव घर के आदमी छी हमर बुझलियै? मालिक हम हमरा एक मालिक। खुर्चा नून दै छी अहाँ के किया नून देब हाँ? अहाँ दै छी हमरा बीच में नहीं बाजल करू हमरा बीच में नहीं बाजल करू औरी नीचा नहीं करब जबरा में हाथ धऽ देब जबरा में के जबरा में त लोक निकाल हमरा बीच में नहीं बाजू हम पुतोह के मारै छियै हमर श्याम मारै छै अहाँ के टिसिया मारै लागल टिस त अहाँ के मारै लागल चुर चुर के टिस निकालै छी बुझलियै चुगली गे। चुगली त तू छा गे अंगने अंगने ढुक ढुक ओकरा पुतोह के ओकरा पुतोह के ओकरा बेटी के फलाना पुतोह के ओकरा फलाना बेटी तऽ के हम लहर लगानो बच्चा लोग के दूसै छलियै त नहि चुगली कहै त छी। तू छा हमरा लबनी तू छा हमरा सरकार घर के के तू मैटर छा नहि बाजे नहि तऽ हम भथियान ससार देबै अपना सरकार लिहा बढ़िया से चूर हम कोन चौक दी जाइ छलियै अच्छा ई जे है लाली हाँ उ तऽ की कहियो ओकरा बारे में बाप रे अरे बाप। वो तो पूरा गांव जाने है देखे सुने में एते बढ़िया है तऽ हम बोले संस्कारी परिवार है, ओकरो देखही परिवार में गड़बड़ खाली होतै। लगे है आ गाली देता छोड़ो ना की उ जे पुतोह के एते मारपीट करे है तकर जवाब नहीं से तो हमरो पता है एते सुंदर मिलल रहे घंटी बुढ़वा ओकरा कहलिए हम बाप रे बाप, नहीं पूछो तेत मार मारे तेत मार मारे है हैं। तब बुझो कि जहाँ तक हमरा कतऽ टूटते हड्डी पड्डी कुछ नहीं बुझे है ओकर कोई टेंशन नहीं कोई टेंशन नहीं रहा है आब देखा हम एते दिक्कत हो गेल हन ई गलत करे। ओकरा जे टोकलिए हन घंटिया बुढ़वा के हम कहलिए हमरा गाड़ियो देलक हन ओकरा हम बदलो से देबै एक ने एक दिन देखिए ओकरा तू टोकलिए से हमरो गारि तारि दे लगल उ ई ठीक बात होय है मौका ताकि के ने बुढ़वा के हम गर्दने दाबि के मारि देबै देखऽ न तू ठीक है जा धोछिया के ही मजाल जे हमरा बेइज्जत करत ओ पूजा के ठाव लागि गेल छै आब आरतीये बाकी छै की तोरा चलते उ चुंगली जे हमरा बेइज्जत करैया ओकरा के कहलकै एकर मतलब उ अंगना में आयल रहौ तू चुंगली केने छै हे कतऽ गेल छलियै के रास्ता हमरा कखन आयल रहती रास्ता पर उ बोरा बोहक पोता है से हमरा कहिया कि हमरा एना कह के बात करी जै गांव के मुखिया सरपंच हमरा लगे एना नहीं कहलक कहियो बोहक पोता पोती हाँ। आ से उ बोरा हमरा एना कह के बतिया छले एकरा एकरा चलते आ उ जे चुंगली मौगी छी से हमरा कहिया बात नहीं करै छियै घर वाला के कहली जे चार चार हाथ कूदे हम चार चार हाथ कूदबे कलकौआ उ त माथ पर तोरा मुत दितियौ आ करिया जे छौ करिया हमरा रास्ता में कहै चलो छोड़ ना। लगैया करिया ओ, छोड़ ना। हाँ। चल छोड़ ना हट ना तोरा से किछु ले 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 आइ दे दे दे। रुक रुक रुक। कर कर करो झगड़ा हो कर कर करो झगड़ा हो कर कर करो झगड़ा हाँ, दे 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 दे। हट्ठी तोड़ देबो हट्ठी तोड़ देबो सुन ना ये तोरा चलते कोनो हमरा होई कि देखा हम तोरा संगे किछो करियौ कोनो ई जाबे तक गुमकिरबा छौ ई जाबे तक रहतो पूरा गाम में जे छै हाँ अहिना घिनबैत रहतो बुझली ना एहिसँ बढ़िआँ करा ना बैगन जकाँ मते पका देखा करिए जा करे जा हाथ पकड़ रे बुढ़वा नहीं रहते नहीं नहीं रहते नहीं किछो तू नहीं रहबे बा नहीं रहते बांस ही बजते बस छोड़ दही मन से चल बारी में खदिया खाने कर उपाय लगा दै छी चल हम खटिया खोलने छियौ चल देखियौ कोइ आबो नहि जबरदस्ती गामसँ सबसँ राहड़िसँ बाहर छी की भाभी बज जा रहल छी अकेले की अकेले बजैत जेबै आँय बुढ़वाके कहलियै तऽ बुढ़वा लड़लै नहि आ आब देखियौ जे ओ बुढ़िया भेटलै हन आ ललियाके ओकरा जे कहलियै हन तऽ ओ एकटा जाति नहि हमरा बाँकी राखलकै बुझलियै कहै छै हम अहिना मारबै अहिना पिटबै आ जखन पुलिसबा जेलमे लऽ जेतै उठा कऽ तब बुझतै तऽ आब एकरा एतबे बाँकी छै ओकरा माय बापके खबर करियौ आ एकरा बान्हि कऽ लऽ जेतै दुनू प्राणीके तऽ हमहूँ करीबा गेल छलियै बुझलियै ओकरा तऽ बुझू कि चले सुबह बढ़िआँ नहि है गेल छलियै ओकरा घर पर आ ओ तऽ बुझू कि सबके बेज्जत कऽ दे है आ सबके गैर बात दे लगे है ककरो टपे नहि दे दूरा दरवाजा पर आब एतबे अथी है जे 10टा समाज मिल कऽ जाओ बुझलियै एक दू गोरा से ओ माने वाला नहि छै आ तहन एकरा कहियौ आ नहि होइया तऽ ओकरा बापके फोन करियौ ओकर बाप जे एतै ने बाप भाय आ तब जे दरोगा पुलिसके बजा कऽ आ डंटा खियौतै तब दुनूके दिमाग ठंडा हाँ हेतै। तखने ओ जे है से ठीक होतै बुझलियै? लाइन पर तखने हेतै जेल जे जेतै कि ने हाँ, जेलक खिचड़ी खेतै ने तब बुझतै जे केहन नीक लागै छै ठीक छै, जाउ। बुझलियै देखै छियै उम्हर फटक लगा देने छी जल्दी जल्दी कर ना मन सब तो खन ए बुढ़वा जल्दी खन हम देखै छी कोनो आयल छी तू देख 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 जल्दी कर जाइ छियै दाइ से भेंट करबै दाइ दाइ बुच्ची गे बुच्ची ई की भऽ गेलै तोरा गे बुच्ची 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 गे दाइ ई की भऽ गेलै गे गे ई की भऽ गेलै गे गे बुच्ची गे तोरा छोड़ि के नहि जा सकै छी गे कथी बिगाड़लक हमर बहिन अहाँ सबके की जाने की बिगाड़लक जाओ बहिन के जान से मार देले बाप रे गे उठ रे गे बहिन उठ रे गे गे रक्षाबंधन में राखी बानी के ते गे उठ रे गे नीक नहि हेतै अहाँ सबके हम सब नहीं केलिए। की जाने अपने गेलियै? तऽ सबके पता कोरे नहीं पड़ि के जाय। कऽ देलकै, हम तो अहाँके फोने करे हम सब तऽ खेत में छलियै। एगो बहिन भाई से बहिन के छीन लेलिए, एगो माय के कोख से बेटी के छीन लेलिए। आ सबके नीक ने हो गे। दाइ उठ गे गे, कते दिन के बाद तोरा से ले भेंट करे लागा। उठ ना।